एक टाइम लगता हो केस छाटे ला कते आदमी के बाज ते हमर पालवाए हो। से देखै नहि छियै के आदमी के बात पालू छै। एक आदमी छाटि रहल छै, एक आदमी बैठल छै, एक आदमी तू छियो तऽ हैं पढ़ै टाइम में कतऽ छली? खाली छोरी पढ़ै छली स्कूल में की? दिमाग खराब छै। चुपचाप बैठ, बैठ चुपचाप। तोरा की करे के छौ से रे? हमरा तऽ दाढ़ी बनबावे के छै, बनबावे के। ए आय ओ नो, दाढ़ी बनवा के छौ? तोरा दाढ़ी कहाँ छौ रे? दाढ़ी नहि छै, देखै नहि छी, ताहि दुआरे आयल छै दाढ़ी बनबावे ले रे बकलोल। सुझै नहि छौ आँखि में कथी भेल छौ? नर जाली पकड़ि लेने छौ। रो बहिन, पता जखा बात करे छै, उल्टे हमरे बकलोल कहै छी। बता छिदा छी केना रे? हम कथी ले बता रहबै से? तो तोहर कोन बाप दाढ़ी लगवा देतो रे? बतरुइया तऽ भेल तो है ने एकोटा दाढ़ी कटवाबै ले छौ दाढ़ी। एक कहि देलियौ, मुँह से मारि के बात करऽ तऽ नहि नीक वाला बात हेतौ से बुझि ले। चुप सर, चुप सार। खुरलुचिया के धिया पुता सब सबटा हमरे सैलून में आबि के साला झगड़ा करे भिड़ गेल छै। खुरलुचिया के धिया पुता, हमरा केस काटल डिस्टर्ब नहीं कर तोरा के, बुझली? चुपचाप बैठल रहो त केस काटल दे। हां तो बोल, कोन कट कटबाबै के छौ तोरा, बोल। ओ दारू मुर्गा वाला कट काट दिनो, मुर्गा कट वाला कट। कनी लोग देखते ते कहते हाँ से हैया मुर्गे छिए। ते तो दारू बल्कि हम 10 टका बेसिए दए देबै, जमा जमी 60 रुपया देबै। हैं क्या रुपया? 60 रुपया ने हेतौ ग? केना के 60 रुपया हेतै रे? केना के 60 रुपया हेतै? गौ तू एकटा बात कही त, जेना तू पूरे केस जे काटबी, जेना पूरे कपार के केस जे काटबी त जमा जमी तू क्या रुपया लेबी से कही त हमरा। 100 रुपया लै छियै, 100 रुपया पूरे केस काटे के 100 रुपया लै छियै हम। तब मुर्गा काटमे त तू दुओ काने ले ने केस काटबी, हैं आधे केस ने काटबी, तोरा पूरे केस नहीं ने कहियो काटे ला। तब पूरे केस के तू काटबी त तू 100 रुपया लेबी, त आधा काटबी त 50 टका ने भेलो, आ 10 टका तोरा ले हम खुशी से देलियो एकटा पराग खाय ला, त 60 रुपया भेलो ने। हिसाब में त हम बड़ टैलेंट छियै, 5 क्लास में छलियै देख के त 10 क्लास में नाम लिखेलियै। रो ई महीना तोरा के के बेर 10 क्लास में नाम लिखा देलको तोरा? ए हमरा तो त नेता तलिक पहुंच छै, नेता तलिक। चुपचाप अपन काम कर, केस बना, जल्दी बना के। भाग, भाग, भाग। कोन नेता लग कांटेक्ट करै छी? कोन नेता आबै छै तोर? कोन बड़का नेता छी तोर? ए हमरा मारली ई गप ठीक नहीं हेतौ। 1 महीना के अंदर तोहर सी सैलून हवा मुड़िया देबो। कचिया छाप के जे नेता छौ से हमरे मौसा छी। जहाँ एक बार जे जीत गेलो तो शुरुआत तोरे लग, तोरे पहले ई सैलून उड़िएबो आ तोरा कुत्ता ना भीख मांगबे रोड में रह। हमरा मारली ना नहीं बिसराबो। जो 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 सर जो, आइ दिन से तू नहीं आबि सकै सर हमर सैलून जो। ए सर, ए उठ, हमर पालो छै पहिले उठ। अगो हमरा कने कटबाबऽ दे ने दाढ़ी, कने हमरा पंजाब जाय के छै। पंजाब जो, दिल्ली जो, मुंबई जो, अपन पालो में या न, न तो त त कथी कर लेबी से कह त। ए हमरो जाय के छै मलेशिया, चल हट न। कथी ल हटबै? हमर दाढ़ी काट त गो काट त। ए मारे छै कम हम आ मुताबै छै ज्यादा। ए हमहूँ कोन कम छियै, मारे छै हम बेसी, मुताबै छै कम हम, से बुझले। ए साहब तू एना नहीं बुझबी। ओ तेरी बहन की लग गई।